हेलो गाइज, गुड मॉर्निंग सब केओ के। हमर नया ब्लॉग्समे धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनलमे अपने सबके स्वागत यऽ। और आइके ब्लॉग चलू शुरू करै छी। अखनी भोरे भोर जे छै से हम जे छै से हम और हमर मित्र जे कैमरा पकड़ने यऽ संदीप दोस्त रात आब छै अखनी कैमरा पकड़ैवला। तऽ चलू अहाँ सबके देखबै छी कतऽ कतऽ जाइ छियै, की की करै छियै आइ भरि दिना, से हम देखायब। जुड़ल रहै हमर धीरज ब्लॉग्समे और नया नया ब्लॉग्स देखैके लागि धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल अपने सब सब्सक्राइब करी। और हमर एकटा यूट्यूब चैनल छै धीरज इंटरटेनमेंट, अपने सब ओहो सब्सक्राइब करी। और हमर कॉमेडी और हमर पापा यानी कि रामलाल जी के कॉमेडी शो भेटत, अपने सब साथ सपोर्ट करू जी। प्रणाम, लव you. Hello guys, तऽ हम सब अखनी जे छै से मॉर्निंग वॉकमे निकलल छी। तऽ अखनी देखियौ केहन ठाम नजारा, कोन नजारामे चलि गेल छै, जेना लगै छै कि गाम घर चलि गेल छी। देखियौ नजारा, नजारा देखा दियौ कैमरामैन। की की जेना एहन लगै छै कि से हमसब जे छै से गामके बाध यानी कि खेत खलिहानमे आयल छियै घुमै लए, तेहने एहिठामके व्यू छै। तऽ अपने सब देखियौ जे ई अपना आरके धान, ई धान छियै। तऽ अपना आरके एकटा बहुत नीक चीज छियै। और अपने सब जुड़ल रहे हमर धीरज ब्लॉग्सके साथ। और की कहब, चलू आइ भरि दिन की की करै छियै, मस्ती केना केना करै छियै हम, से सब अहाँ सबके देखायब। चल जुड़ल रहे। अनि पण्डितजीले जब कथा वाचन समाप्त गरेर चाहिँ घर गए, अनि श्रीमतीलाई भनिसके। महेंद्र मोरंग कॉलेज दिस आब जाइ छी, बिनाजीके भेटबै और अहाँसँ बिनाजीसँ भेटाबै। एना बोलैत बोलैत अखन तक एतऽ जाइ छियै। चलू बिनाजीके अखनी से बातचीत करै छियै। फाइनली गाइज, तऽ एना मॉर्निंग वॉकमे बुलते बुलते अहाँ आरके थाहे हैत। तऽ हम जे छै से अखनी जे छै से फाइनली बिनाजू लए चलि एलियै। तऽ चलू एना हमर धीरज ब्लॉग्सके साथ जुड़ल रहै और बिनाजूके साथ अखनी बातचीत करबै तऽ अहाँ सबके देखायब। बहुत बहुत रास अहाँके धन्यवाद। भोरे भोरे टाइम देलियै। हमहूँ एना मॉर्निंग वॉक निकलल रही, चलिए बिनाजूके दर्शन करि लै छियै और ब्लॉगमे बिनाजूके देखा दै छियै आइ। बहुत दिनके बाद भेट भेलै, बहुत खुशी लागल। और हमर धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल देखनिहार लोक सबके की कहै चाहै छी, सब कहि दियौ। है काटू नहि, काटू नहि बिनाजू, बाजू। चलू गाइज, फाइनली जे छै से बिनाजू से कखनी भेटघाट भेबे केलै। तऽ बिनाजू लजाइ छथिन किछु बाजै लए, तऽ साँझ काल छै तऽ बिनाजूसँ बातचीत हेतै और अहाँ सबके किछु कहत ने। चलू गाइज, जुड़ल रहै हेतै बिनाजू। कोन ब्लॉग छै? तऽ फाइनली हमरा आरके जे छै से मॉर्निंग वॉक करि कऽ आब रूम चलि एलियै। तुम्हें पाके ऐसा लगा गॉड्स। तऽ फाइनली अखनी साँझके जे छै से अहाँके जे छै से 3-4 बजलै। तऽ आब जाइ छी हम ओना घुरै लए। विराटनगर बिनाजुल जाइ छी, ओतऽसँ तकर बाद बातचीत करै छियै घुमै लए। आ काल्हि एग्जाम छै। त्यहाँ हेर्नु भाइहरू के गरिरहेछ भने अहिले चाहिँ फुटबॉल खेल्दा खेल्दै के के भयो के भयो, आगो लगाइदिए सकेछ, घूर बता करि देलकै। देखियौ सब बिनाजूके रूम पर चलि एलियै। देखियौ बौआ सब, ई दुनूटा बौआ जे छै से केश कटेने छै, टकला बनि गेल छै। टकला बौआ केना छौ? तऽ एकटा हैया छोटका टकला, आ बिनाजू आरके थाहे पता नहि छै कतऽ गेल। फाइनली गाइस वेटिंग करैत करैत लास्टमे बिनाजू चलि एलै। कतऽ गेल रहियै? ऑफिस बंद भेल तऽ ओ तऽ छलै चाभी लै लए। की केना समाचार छै? समाचार तऽ एहने छै। केश कटेलियै सेब गड़ा की बात? सब आदमी के गर्मी कनि बेसी भऽ गेलै की एतेके कारण। चलू ठीके छै। तेना मैडमोके देख लियौ। जी हमर बढ़िआँ सर, अपन कहू, कतऽ रहै छियै आइ काल्हि हरायल की केना? पूरे परिवारक अहाँके पूरे परिवारके चेहरा पर पूरे मुस्कान यऽ, की राज? हँ हँ। कहू कहू धीरज बाबू कहू। हम की कहब, हम तऽ ई ब्लॉग बना रहल छी, धीरज ब्लॉग यूट्यूब चैनल पर अपलोड करैके लागी, बुझलियै ने? बहुते दिनके बाद आइ आइके ब्लॉगमे स्पेशली अहीँके राखने छियै, क्रेडिट अहीँके देने छियै मेन। तऽ अहाँ क्रेडिट तऽ हमर नहि छियै, सम्पूर्ण दर्शक महानुभाव जी अपन धीरज बाबू बहुत नीक, बहुत सुन्दर हास्य कलाकार, एकरामे कलाकारिता बहुत। तऽ फाइनली गाइस हम भोरोमे भिनाजूके देखने रहियै, मॉर्निंग वॉकमे रहिते भेट गेलियै। आ भिनाजूके तखनी रूमसँ निकललियै तऽ अहाँ सबके कहले केलहुँ जे भिना एतऽ हैया बौआ, छोटका बौआ। तऽ भिनाजूके लगभग हमरा वेट केला, अहाँके प्रतीक्षा केला लगभग आधा घंटा भेलै। आधा घंटासँ एक बेर कॉलो केलियै, अहाँके रिप्लाई कोनो रिस्पॉन्स नहि देलियै। चलू ठीके छै, नहि कोनो बात, बड़का बड़का आदमी सब एना करै छै। तऽ तब तऽ कोइ नहि रहै, तऽ बौआ दूटा मात्रे रहै। सम्पूर्ण दर्शक महानुभाव, बड़का कलाकार तऽ नहि छी, लेकिन अपन धीरज बाबू के भीतरमे बहुत सुन्दर हास्य कलाकारसँ लऽ कऽ सम्पूर्ण कलाकारिता भरल छै भीतरमे। तऽ ई वीडियो मार्फत सम्पूर्ण साथी सबके कथी कहै लए चाहै छियै कि एहिके बाद धीरज बाबूके धीरज इंटरटेनमेंट मे बहुत नीक नीक, बहुत मजेदार वीडियो आबैवला छै। तऽ सम्पूर्ण नया साथी सब सब्सक्राइब करबै चैनलके, तऽ वीडियो सब वॉच करू। ताहिके बादमे जितना सपोर्ट करबै ओते अपना सबके भीतर नया नया किसिमके वीडियो बनाबैके कोशिश। तऽ धीरज इंटरटेनमेंट एहिपर अहाँ सबके रामलाल सरके अहाँके कॉमेडी मिलत, ताहिके बाद रामलाल सरके बेटा, ताहिके बाद ओहिमे हमहूँ साथ सहयोग, हमहूँ कॉमेडीमे अहाँके ई I D मे आयब। तऽ अहाँ सब ई चैनलके, ई वीडियोके जितना सकबै उतना शेयर कमेंट करिके सहयोग करबै। तऽ कुछ समयके बाद कॉमेडीमे हमर छोटको बच्चा आबि रहल यऽ। अहाँ सब आशीर्वाद दियौ कि सम्पूर्ण दर्शक महानुभावके चेहरामे कुछ हँसी दऽ सकी। एहिके लेल सम्पूर्ण दर्शक महानुभावके धीरज इन्टरटेनमेन्टके तरफसँ आओर हमर पर्सनल तरफसँ धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। धीरज ब्लॉग यूट्यूब चैनल पर सम्पूर्ण साथी सब ई चैनल पर धीरज का ब्लॉग वीडियो सब अहाँ सब देखे ला चाहै छियै तऽ साँझमे कनी कालमे अहाँके वीडियो अपलोड हैत। से वीडियोमे कहियो काल हमरो अभिनय अहाँ सब देख सकै छियै, लेकिन अहाँके जितना हास्य कलाकार यऽ सबके छातीसँ रंग हिलबैके कलेजा राखने छियै। से वीडियो सब कुछ समयके बाद अहाँ सबके आबि रहल यऽ। एहिके लेल धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनलके नया साथी सब सब्सक्राइब जल्दीसँ जल्दी आओर कमेंट आओर वीडियोके शेयर करू। एहिके लेल सम्पूर्ण साथी सबके धन्यवाद। जय मिथिला। तऽ नमस्कार सम्पूर्ण धीरज ब्लॉग यूट्यूब चैनल देखनिहार सम्पूर्ण दर्शक भगवान सबके सादर प्रणाम कर रहल छी। और आइ के ब्लॉग हमर एते एंड होइए। बिनाजी ल जाइ छी आ बिनाजी ल बाय टेक केयर। और जुड़ल रहे हमर डेली ब्लॉग्स देखे के लागी धीरज ब्लॉग यूट्यूब चैनल। और बिनाजी की कहै चाहै छी लास्ट में? आगू पहले खाइ छै मारा लगो लाइव छी। की छी? वीडियो। ई वीडियो रिकॉर्ड होइ छौ काका। वीडियो कथी होइ छै? रिकॉर्ड। ई नेट पका हालबो, नेट पका। नेट, नेट कतऽ छै? नेट नहि बुझल तू? हँ। यूट्यूब पका हालबै, यूट्यूब पका लोग सब देखतौ तोरा बेसी, तू फेमस भए जेबह, वायरल। हमरा नहि भागे के छै। नहि भागे के छौ? हँ। हँ। कहलियौ वायरल भए जेबही, वायरल। बात गंदा गंदा बात नहि बोल। चलो बिना जे कॉमेडी टाइप के छै, देखियौ की। अहिना तऽ बहुत नीक छै, बहुत नीक फोटो आबै छै। एना नजर आबै छै तोरा, वीडियो रिकॉर्ड होइ छौ ई। तोरे मुँह छै। यूट्यूब पकड़ देबो, तोरे मुँह छौ, नीक से देखी तऽ। हँ, कतेमे किनली बाबा अहिना? ई अहिना बहुत नीक छै। ई मोबाइल छियै।